सबके स्वागत अछि। आइ अहाँ सब लए बनाबऽ जा रहल छी आम के एक नया व्यंजन, शाही आम टुकड़ा। बहुत स्वादिष्ट होइ छै। शाही आम टुकड़ा बनाबे के लेल ब्रेड 8 पीस, दूध हाफ लीटर फुल क्रीम दूध, 2टा आम के काटल, नारियल भुस्सी 50 ग्राम, घी 5 चम्मच, चीनी 50 ग्राम, दूध पाउडर 50 ग्राम, शुगर सिरप 100 ग्राम। शुगर सिरप अहाँ घरों में बना सकै छी, आधा कप चीनी आर 1 कप पानि दऽ कऽ, आ नहि तऽ रसभरी के जे रस अबै छै, मार्केट से रसभरी जे अनै छी तकर रस रहै छै, ओकरो अहाँ उपयोग कऽ सकै छी। हम एहिमे रसभरिए के रस उपयोग केलहुँ हेँ। बादाम कतरल आ इलायची किछु कूटल। दूध गरम होय लए दऽ दै छियै। जाबे दूध गरम होइए ताबे तक हम ब्रेड के साइड से काटि लै छी। ब्रेड के कोना काटि लेबाक छै। एहि तरहसँ सब ब्रेड के किनारा किनारा निकालि लेलहुँ हेँ। निकालि कऽ एकरा फेकबाक नहि छै। एकरा अपना सबके जखन दूधके रबड़ी बनाबऽ लागत तऽ एहिमे काज लागत। केलहुँ हेँ, ओहिमे 2 चम्मच घी दऽ कऽ ब्रेडके दुनू तरफ सेक लगबाक छै, कनि लाल लाल कऽ कऽ। किछु ब्रेडके शेप दै लए हम कटरके सहायतासँ एकरा डिजाइन बना लै छी। अहाँ लग जे कटर हैत डिजाइन बना सकै छी, नहि तऽ एकरा त्रिकोणो राखि सकै छियै आ गिलासके लऽ कऽ गोलो कऽ सकै छी। तऽ हमरा लग किछु कटर छलए तऽ तकर हम उपयोग कऽ रहल छी। तऽ देखियौ हम ई हार्ट शेपमे जे छै से एकरा काटि लेलहुँ हेँ। एना कऽ सब हम काटि लेलहुँ हेँ सब ब्रेडके। ओकरा घीमे दुनू तरफसँ सेक लेबाक छै, एक एकटा कऽ कऽ। बेसी जरेबाक नहि छै, कनि लाले लाले निकालि लेबाक छै। ध्यान देबाक छै कि जरए नहि, दुनू तरफसँ लाल भऽ जाय लेकिन जरए नहि। किनारावला जे टुकड़ा रखने छलहुँ ब्रेडके, तकरो किछु टुकड़ाके भूजि लेबाक छै। 1 चम्मच घी दऽ दै छियै, एकरा भूजि लेबाक छै। आमके पीस लै छी। आमके पल्पके किछु पानि सुखाबाक छै, एहि लऽ कऽ जे छै से पेनमे किछो नहि दऽ कऽ खाली आमके कनि काल पानि सुखा लै छी। आम जाहिमे पीसने छलहुँ से जारके अहिना राखि दै छियै, बादमे एकर काज लागत। लगातार चलबिते आमके पानि जे छै से सुखा लै छी। अपना सबके सूखा पेस्ट चाही, ताहि लऽ कऽ एकरा पानि सुखेनाइ बहुत जरूरी छै। पानि सुखाए लागल है आमके। आब एहिमे नारियलके भुस्सी किछु राखि कऽ दऽ देबाक छै, बादमे कनि किछु जे छै से छीटै लए काज लागत। ताहि लऽ कऽ जे छै से 1 चम्मच हिसाबसँ हम भुस्सी राखि लेलहुँ हेँ। आब एहिमे कनि चीनियो, आधा चीनी एहिमे दै छी, आ 3 चम्मच चीनी एहिमे देलहुँ हेँ, आ 3 चम्मच चीनी हम दूध लए रखने छी रबड़ी बनाबै लए। इलायचीके पाउडर आ किछु काटल जे बादाम छलै सेहो दऽ देलहुँ हेँ। बाद देखियौ सूखा पेस्ट भऽ गेल। ओकरा निकालि कऽ ठण्डा होइ लए राखि दै छियै। पाउडर दूधके एकटा बड़का बाटीमे राखि लै छी। एहिमे सुसुम दूध 1 कप दऽ कऽ एकरा घोरि लै छियै। एहिमे चीनियो दऽ देबै, संगे चीनी। 2 चम्मच घिओ। दूधके गुलठी नहि रहए ताहि लऽ कऽ सुसुम दूधके प्रयोग केलहुँ हेँ। अहाँ दूध पाउडरोके प्रयोग कऽ सकै छी, आ नहि तऽ खोआ चाहे मिल्क मेड सेहो अहाँ दऽ सकै छियै। जाहि जारमे आमके पिसने छलहुँ ओही जारमे ब्रेडके जे भुजने छलहुँ घी दऽ कऽ, तऽ ओ आ साथे ई दूध जे मिलेलहुँ हेँ, दूध सबके मिला कऽ सेक कऽ लै छी। गरम केने छलहुँ ओहिमे किछु बादाम, जाहिसँ कि सिद्ध भऽ जाय। ई मिक्सचर सेहो दऽ दै छियै। खूब मलाइदार रबड़ी बनि कऽ तैयार भऽ गेल अछि। एकटा ट्रेमे शुगर सिरप जे यऽ चाशनी, ओकरा फैला लेबाक छै। एहि तरहसँ 5-6 चम्मच चाशनी दऽ कऽ फैला लै छी। सङ्गे ब्रेडके जे घीमे सेकने छलहुँ हेँ तकर ऊपरमे ई आम आ नारियलके पेस्ट से लगा दै छियै। एहि ऊपर दोसर एकरा एक साइडसँ ई चाशनीके ऊपर दऽ दै छियै। एना कऽ सबटा मिला कऽ दऽ दै छियै आओर एक एक चम्मच एकर ऊपरोसँ चाशनी दऽ दै छियै, जाहिसँ कि दुनू तरफसँ चाशनीमे भीज जाय। ओना अहाँ एकरा डुबाओ कऽ एक एकटा पीसके डुबाओ कऽ दऽ सकै छियै, लेकिन बीचमे हम आम भरलहुँ हेँ ताहि लऽ कऽ जे छै से हम अलग अलग कऽ कऽ दै छियै। आब किछु चाशनीके ऊपरसँ हम नारियलके भूसी छीट दै छी। आब ई रबड़ीके टुकड़ाके ऊपरमे दऽ देबाक छै। आ मोलायम शाही आम टुकड़ा बनि कऽ तैयार भऽ गेल अछि। अहूँ सब घरमे बनाउ, सबके खुअबियौन। केहन लागल ई आम शाही टुकड़ा तकर कमेंट हमरा जरूर करब। हमर चैनलके सब्सक्राइब करब।